वही में लटकल रह तू, वही में तो दोसर काम नहीं हो। अहाँ कोन बढ़िया काम करै छी? अहूँ तऽ ओही में लटकल छियै ने। तो कैला ना बजैत रहै छै? तऽ दिमाग केना नहि हो की? बजियै? जमा गमा देखनो हम सर्दे लगे है, पेट उगाड़ के हौ अभी तक। ए मौगी छी जे झाँपि कर रहूगा। हाँ, से पुरिया या उहे दिनाइ तऽ। है भऽ गेल की? जमा के पेट में कहती नहीं भेलै। कोन दे रहू ना। ए बड़ घिन लगो, मारबो चाट अखने गाल फुला देबो की। कथी कहै छियै? सुन ना, अखनी गहिंकी सब नहीं है, बुझले? हम कनिका काल तऽ आराम करै छी। हाँ, आ तू ओहि से ध्यान से देखी जे गहिंको के सबके बैठा। हाँ, सुनू ना। आरामे करू। ए कहू की बात है? चाय लेबै। ए चाय? हाँ चाय है कि। सुनू ना। हाँ। ए, अहाँ अपन डिपार्टमेंट में देखू ना, पेट उगाड़ के अबै छी। ओमे जाउ। केना बात करै छी अहाँ? आराम करे के छल तऽ आराम करू ना, हम दै छी ने बैसू। ए जतेक लेडीज कस्टमर अबै से हमर हाथ के चाय, हमरा हाथ के अंडा, हमरा हाथ के भुजा, वो सब मांग करैए। ई भागो कहे चाय तऽ बनैने नहि छियै। हट, हम बनबै छी। ए, कते अहाँ सब झगड़ा करै छी? चाय देब कि जाउ? नहीं नहीं, बैठू ना, लू ना मचिया बैठू, बैठू ना। गई सुन ना, सुनै ना। कथी कहै छियै? दिमाग खराब कने है। जाउ ना, अहाँ चाय आराम करू पत्ती ना। लऽ कऽ आगा ना बढ़िया वाला। केला अहाँ नहि लाबऽ सकै छी? घुना हम के है। कैला जो दुकान छोड़ के तोरा दिमाग होगी कथी हो गुस्सा भरल हो? तऽ अहाँ जाउ ना, हम छी ने दुकान में। हट, दुकान के मालिक हम छी, हमरा नामे है पूरा सब चीज बनल। हे पीट ना लाना, हम कह देलियै। ऐ चाय देबै? दै छी, दै छी, हम बैठू ना। जो ना जल्दी से ओकरा दुकान से एगो पुड़िया लेने आना। भगवान, हम एकरा से नहीं सकबै, हम कह देलियै। आ सुनै हमरा हे कहि दै छी हम, छौरी है, छौरी से दूर रहि के ओकरा चाय दिए के। दूरे रहि कऽ चाय केना देबै? तो ओ अस्थिर से चाय पत्ती ओकरा लेने सेट के देबै। हम मैनेज कर देबै। मैनेज कर देबै, कोनो नहि बुझै छी हम। आय अहाँके केहन वाला चाय बना देब? देखियौ चाय तीन क्वालिटी के है। हाँ। जेहन ग्राहक अबै तेहन स्पेशल मलाई मारि कऽ दै छियै, ओ 20 रुपये लै छियै। आ ओहिसँ दोसर रहै तऽ 15 रुपैए, 10 रुपैए, एना सब रंग के आदमी है ने। 20 रुपया वाला लाओ, अहाँके कथी बुझाइ? एना करू ने, नीचामे अहाँके बैठल नीक नहि लगैए, एहि पर एतऽ बैठू। बाइ बाइ गेलक है। अच्छा चल बैठू। हाँ, आइयो। बैठू। जल्दी दियौ कनिका। अहाँ चिंता नहि करू, चाय पत्ती लऽ कऽ अबै तुरन्ते बना कऽ दै छी। आराम करू ने। बेसी थाकल। टाइम नहि लागू देखू। टाइम नहि लगतै, हम कनिका डार्लिंग से बतिया लै छी। हेलो, हरेक बाजी अहाँ फोन कऽ दै छी रे। आब दोकान पर हमर घरो वाली रहऽ लगलै तऽ अहाँ मिस कॉल उस कॉल नहि करब। रातिमे बतियाइ छी ने अपना सब। आँय, केना है आरो हाल चाल सब? खाना पीना भऽ गेलै? कथी सब खैलियै? ए, हमरा दोकान पर पकौड़ी छनल है एकदम से, आउ ने। अबै तऽ आउ ने, आबऽ चाहै छी तऽ। नहीं नहीं, अहाँ नहीं आओ, फिर मंगनी में पकड़ा जाए। ए ए कथी है? ककरा जरे बात करै छी? नहीं कुछ है तब। ककरा जरे बात करै छी पहिले कहू ना। ये ना कैला गार्जियन अहाँ बनि गेली। कैला तऽ हम आबि तऽ कैला अहाँ नुका लेलियै? नहीं कोई है, छोड़ू। के है? हमरा देखो दू। देखी तकर हाथ रहि रही है। ककर नंबर है? हमरा नंबर देखो दू ना। ककरो नंबर है? वो छलियै दोकान वाला। कोन छलैया। दोकान वाला? कोन दोकान वाला? सबटा जानकारी हम तोरा दऽ दिअ। तऽ कथी घर दिमाग वाली छी खर्चा तऽ करै कथी? छै। आँय, हमर मोबाइल में ककरो फोन देखी, देखी। ककर नंबर है पर हमरा नहीं हम देखो देबै, नहीं हम देबै। कोन चुड़ैल के नंबर छलै देखा दू ना। देखी तऽ जमाई के छोड़ो ना। केना देखो दू ककरो ककर नंबर। भगवान, ओ पाउ देखला ही गेलो ना, मोबाइल फुटि गेलो ना। कथी गेल? अहाँ नंबर देखा देने रहती तऽ जैतियै। और तो जवन आने करते मोबाइल तऽ नहीं जैते। हमरा नंबर देखा के है। जो मोबाइल हमरा बिगड़ि नंबर गेलै। देखै के कोन चुड़ैल लिखा कोन डाइन के फोन आयल छलै। ला मोबाइल ला जाइ छी, चेक करा के ठीक कर दे। अहाँ कैला चेक कराबे जेबै? हम अपने बना के लेबै। अहाँ जेबै तऽ कहू नंबर डिलीट कऽ देबै तब। कते शंका तो करै छी से सबटा कहता। अहाँ करै छी ओहने हरकत, लबड़ा छी एक नंबर के। अच्छा लबै, ओकरा मोबाइल के खोलि कऽ दै छियै, नहि तऽ नहि होतै ओकरा बुते। खोलि दै छियै आ तब दै छियै, ला। तऽ जल्दी खोल के दू। ई अपना आपके बड़ा चालाक बुझै है तऽ। हाँ सुनू ने, ई मोबाइल बिगड़ गेल बना। की दिक्कत भऽ गेल छलै मोबाइल में? ई पटका गेल हाथे से भुइयां पर। एकर तऽ शीशो तीशो फूटि गेल छै। हाँ तऽ उहे कनी देख के बना दू ने कनी। अच्छा देख रहल छी, मोबाइल के चेक करके बता रहल छी की दिक्कत यऽ मोबाइल में। होतै। ठीक छै, होतै। ओ पैसा ई पैसा अहाँ राखि लिअ हमर मौगीके कहबै मोबाइल नहि बनतै अच्छा अच्छा ई बात छै कथी भेलै ई मोबाइल के अहाँके पक्का मान लिअ डिस्प्ले तिस्प्ले सब कुछ टूटि गेल यऽ एहिमे तऽ टाइम लगत 5-10 दिन टाइम लगत एहिमे बनैमे। 10 दिन टाइम लगतै? ओहो कोनो ठीक नहि यऽ, बेसियो टाइम लागि सकैए। मोबाइल बनैवला कोनो चांस नहि, ओकरा देखबै बढ़िआँसँ ताहिके बाद तऽ केना अहाँके हेतै यौ? कनि देखू ने, कनि जे खर्चा लागतै देबै, जल्दी बना दू ने। तुरन्ते तऽ नहि हेतै, कनि टाइम लगतै। अगर डिस्प्ले मंगवाबै पड़तै, ओहो मिल नहि रहल छै। कनि दिना टाइम लगतै, ताहिके बादे हेतै। होतै तऽ आब हम 10 दिन बादे अबै। बना के राख हमर। बना फूलो के राख। देबी ओहिमे, लिख दे पर्चा में, फूलो देबी ऊपर में। अच्छा अच्छा, बना कऽ राखि दै छियै। बना कऽ राखि देने रहबै, 5-10 दिन टाइम, ताहिके बाद हेबै। नंबर नंबर तऽ डिलीट नहि हेतै ने? नहि नहि, सब किछु ओनाहिए रहतै। आ पैसा? पैसा एहिमे 5-6 हजार रुपयाके आसपासमे खर्चा किया कि डिस्प्लेयो फूटि गेल यऽ एकर, बहुत सारा बॉडी तोडी देखै छियै पूरा टूटि गेल यऽ, तऽ दिक्कत हेतै एहिमे। कहै ओहो छली चढ़बऽ के कहै छलियै। होतै तऽ बना के राख दे, हम अबै 10 दिन के बाद। हेतै, हेतै। होतै ल। हो, ओकर मोबाइल बने वाला छलै तऽ तू केना ने बना देलह हो? बिना बनेले हमरा 1000 रुपया मिल गेलै तऽ बनाबै के कोन जरूरी छै? जो तू अपन काम कर ग। 1000 रुपया? तऽ। की भेलो? मोबाइल बनलो? नहि, कहलकै 10 दिन बाद। हम कहै छलहुँ मोबाइल बिगड़ि गेल, तू बात नहि बुझै छै। जाइ छियै कहला कैला 10 दिन के बाद कहलकै। की भेलै? हम अबै छी कनिका, दुकान में रह। होतै। गहिकी के सम्हारिहे। नहि, खाली ओकरा सम्हार। केना है गोविंद भाई, ठीक छै? बढ़िया बढ़िया, हाँ। की भेलै? समझा देलह ने बढ़िआँ से? हाँ, समझा देलियै एकदम। तऽ कोनो दिक्कत छेबे नहि कर रहल छलै, तऽ अहीं खातिर तऽ रोकि कऽ राखि देने छलियै। हम कहने छलियै जे ओही दोकान में जो खसलै यऽ, बड़ा भारी आइ फसान सब बढ़ि गेलियै। फिर गेलियै, एहिमे देनहियो छलियै चिट्ठा लिख कऽ। कनि हल्का। एहि की दुआरे। हौ लडुआ भैया, बड़ पैसा भऽ गेल। चुप, सब कुछ तू बुझै छी। हे, एकरा सम्हारि के राख। ई आदमी छ कि कथी के रखने छ दोकान में? भौजी, एकटा चाय दियौ तऽ। एकेटा? हाँ। होतै, बना दे। बैसू ने बौआ, बना दै छी। भौजी। आय। बड़ पैसा भऽ गेल अहाँके, पैसा बटते घूमै छियै अहाँ। हम? हाँ। बटली? हम पागल भऽ गेलियै? मोबाइल लऽ के गेल छलियै अहाँ, ओहि मोबाइल में 1000 रुपया छलै। 1000 रुपया? हाँ। आँय? साक्षी कहै छी, हमर मोबाइल दोकान वाला आत्मा हाथ ने से खोल के देखलक 1000 रुपया आ ओहि पैसा के तर में एगो कागजो छलै। कागज? हाँ, ओहि कागज में छलै कथी लिखल? कथी? मोबाइल नहीं बनबै ला। My गे गे, केहन चढ़वा ई मर्दबा, चतुर चलाक है। कहलकै पिन लाबे जाइ छी तऽ फलना चिलना लाबे जाइ छी। उ एहन अथी षड्यंत्र रचलकै। आबऽ दे आइ सारा धुआ के, हम सीधा नहि कैली तऽ कहते ना कहते बौआ। आय। हाँ, की भेलो? तोहर बाप के मूरी भेलौ। तू कथी कैले रे बदर खसुआ? कैला तू ओना बजै छै? एमहर आ तऽ। ई के होगा, चिन्है छी? हैं? मोबाइल दुकान में जे काम करी से हौ। हाँ, ओकरा अखने लतिया के मारलकै या। तू कहाँ दुनी मोबाइल के भीतर में 1000 रुपया रखने छली आ अथी कागज में लिखने छली कि नहीं बनाई मोबाइल। से नहीं छै। अरे देख, हाँ। लड़की वाला। केना करै छै? लड़की वाला रे रे, तोरा कमे कोनो केस में चुरकी न छोड़बो रे। ओ, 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 लड़की के छौरी के नंबर में फोन का का के I love you, I love you. आय जान गेली त तू हमरा से षड्यंत्र कैले। ओते चलाक छै, हमरा से जीत देबे रे? खाइ ने खाइ ने देबो हम। आय हमरा से झूठ बजले? सुन, सुन। अरे। गलती भऽ गेलो गे। गलती भऽ गेलो। ई गलती भऽ गेलो, आइ दिन से नहीं होतो ना। के छलौ फोन में? वो छलैया तोर तोरा पड़ोसिया वाला नहीं हो, ओकर सरबन काका के ककर है तकर बेटी है। के कोमलिया छलौ? हाँ, उहे छलै। ओ कल के हाल चाल पूछला जे बलू फूलो के नहीं कहब। झूठ केला बजली? झूठ ओ केला बाबा। बजली? आय। एना कैला करै छै? नहीं करबी बात ना। नहीं करबै बात। ककरो नहीं बात अब। आइ के बाद एहन बात हमरा पता चललै ना तऽ सचो कहै छी, चुरकी एकोटा चुरकी नहि रह देबो केस में। जो ओकरा चाय दे। ओते दै छी तो। छट्टा कही का। अखन कहि दियौ दोकान में। तऽ जाके कहै दे ना। कहि दियौ दोकान में। जा ना। तू राज है छै, केनो राज है छै, नौकरी से नहि हटा देलकौ तऽ फेर कहिए तो दिमाग लगबै छै। भाग दोकान से, चाय पीबै मुंह बड़ चिकन है एकरा।